अरे बाप रे बाप, आब सब काम सब सम्पन्न भेली हम। देह लगे जेना बथैया। बाप रे बाप, दिन राति खटैत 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 लगैया देहमे जेना जान नहि यऽ। आ बियाहसँ सम्पन्न भेलै काज। हँ, आइ तते सुतबै तते सुतबै ने, हँ, सभटा थकावट आइ दूर करबै। गै माय, गै माय, हे भगवान, ई रतौनियोके बीमारी जे छै ने बड्ड खराब। हँ, हमरा तऽ बिना चश्माके किछु सुझबे नहि करैए रे बा। रातिके सुतऽ कालमे चश्मा राखि दै छियै। पेट किया गुड़गुड़ाइया? आँय, आगे आगे लगैया झाड़ा लागत की? मतलब बा बड़ी जोरसँ झाड़ा लागि गेल। पहिले झाड़ा फिरने अबै छी। चश्मा कतऽ रखने छियै? बिना चश्माके तऽ सुनबो नहि करी। बा, चश्मा कतऽ रखलियै? आँय, गई मैं गई मैं गई मैं गई गई मैं गई मैं गई। अरे बाप रे बाप रे बाप रे, मैं गई मैं गई। एहिठाम नहि ने कोनो चीज छै, देखिए भने ने कोनो चीज छै। अच्छा, कोनो बात नहि, एहिठाम झाड़ा फिर दै छी। ई रतौनियाके बीमारी सब बड्ड खराब चीज। अरे बाप रे बाप रे, हाँ बाप रे बाप, तते खेलिए बियाहमे ने, ई लगैया पेटमे ममोरा दऽ कऽ झाड़ा भऽ गेल। आ पंछुआ कतऽ करी? आइ पंछुआ कतऽ करियै? अच्छा, कोनो बात नहि, चश्मो नहिए भेटलै, एना जे जायब तऽ खसिए पड़ब। जा कऽ सुति रहै छी। कतऽ छै बिछौना? हँ, देखू, कोइ नहि उठलै। हम तऽ थकले छी। बियाहमे तऽ सब ने थाकि गेलै घरमे। की करियै, हमरे बुझाइए चूल्हा चौका आर सब कुछ करऽ पड़त। आब सब एकदमसँ निफिकिर भऽ कऽ सुतल छै, केकरो कोनो धैर्य नहि। देखियौ, कखन बुढ़बा आबि कऽ बगलमे सुतलै सेहो नहि जानलियै, एते गहरा नींदमे रहियै। जाइ छियै लड़का चूल्हा चौका कऽ दै छी, तकर बाद जेबै बाध बन, तब उठेबै सबके, अपन खाय पियै लए बनेतै करतै धरतै। की ने देखियौ छौड़ियाके जे कहलियै रातिमे जे गे तरुआ नहि तरैके छै, सबके ओहिना पेट खराब छै घरमे अखन, आ तब पित्त से उझल देलकै बेसन के चूल्ही पर के। बाप रे बाप, ई छौड़ी तऽ हमरा जपाल बनल छै। आँय, एना के पोछि के हटा दिते रहे ने। के माइया, ई बेसन एना किया भभकै छै? हैं, बुझै छै बसिया ने भऽ गेलै। बाप गई, बाप रौ, केकरा टाँसी फुटलै तऽ जैते रहै ने गाछीमे। आ आ सौंसे अंगना घर छोड़ि कऽ चूल्ही पर हगि देलक। गे मे गे गे, केना खाय लए बनेबै गे कनिया? हमरा तऽ होइए होइ नहि होइ, हमर भौजाइए हगने हेतै। उहे धोछिया अगढकल राति खाइ छै आ नहि पचै छै, तैयो जने तने घिनबैत रहै छै। एकरा आदत रहै हमरा नैहरमे। ये कनिया, ये कनिया, बा हल्ला करै छथिन दीदी। ये हम काले हल्ला करब? आँय, अहाँके नहि पचैए तऽ कथी लगतै? तरुआ भुजुआ तरि तरि कऽ खाइत रहै छी। की भेलै जे? की भेलै कहब तऽ रोख लागि जायत अहाँके। आँय, अहाँके हम शुरुआमे मना करैत रहै छी जे ये अहाँके गैस्ट्रिकके शिकायत यऽ, गैस बनि जाइए, पेट फुलि जाइए, नहि खायल करू। आ तब अहाँ रातिमे जबरदस्ती ओहि छोड़िके कहलियै तरुआ तरै लए, तरि देलक आ ठोकि ककरा लेलियै। कहली तरुआ तरला? आँय, छोड़िके नहि साँझे से कहै छलियै बुचिया अहाँ तरुआ तरह नहि तरलखिन। कहले रही कोबी के पकौड़ी करल, नहि कर केलखिन तऽ हम भाते दाल चोखा खा के सुति रहलियै। की भेलैया जे? तऽ ओतऽ किया हगि देलियै अहाँ से कहू? झाड़े लागल रहै तऽ हमरा ने कहती, हम लऽ जैती गाछी बिरछी। माँ गे। हँ ये दीदी, हिनकर शपथ कहै छी, हम नहि झाड़ा फिरलियै। ओहो चूल्ही पर हगबै? हँ, हम तऽ सोचलियै कि भऽ सकै ये छै कहाँ गेली? डरा कऽ जे हँ हगि देलियै अहाँ। दीदी, अहाँ हमरा पर खामखा शक करी। रस्सा रांधुआ लागतौ ने रे? हँ, अहाँ हगलियै ये चूल्ही में? नहि, हम गाछी जाइ छलियै। काहे बजे? लाइट में, भोर में। रे टुनकी वाला, तोरे आदत छौ बिछौना पर हगे के। तोहे हगले ये नहीं ना? नहि, गाछी में हम जाइ छलियै। हमर रे बौआ। हमर क्रिया खाब तऽ तहर पीला। हे दीदी, गोर लगै छी, एते बेइज्जती नहि करू हमरा साहेब के। भले हमर सैर टेढ़ छी, तैयो हम ककरो न्योता पिहान नहि छोड़ै छियै, पूर्वे करै छियै। हम गाछी अहाँ जाइ कामा छियै। का भाइयो के नहि छोड़ली, बुझलियै? हम सै लेके, हम सै हमरा बहु लेके क्रिया खेलक जे हमर सै खेत गेल चलैया भोरे उठ के। नहि कानू, चुप रहू। जब अहाँ दुनू प्राणी नहि हगलियै ने तऽ हम पूछै छियै गे छौड़ी। आ एना सुनै छै करब ने गे? तऽ हम कहियो एबो नहि करब अहाँके दुआरी पर। ए, अहाँ तऽ एते ने टीरी फिसे हका लागै छै जेनाकि कहियो हग हगबे पटबे नहि करै छी। आ तऽ अहाँके चुल्ही मे हेक देब हम तऽ के करकुट हगलकै? भऽ के। कोइ तऽ घरे के लोक हगलकै? आँय, की हल्ला कर छी के माय? जे की हल्ला करै छै? आना ने। आउ ने, हमरा खेती पथारी से फुर्सत न रहे, केना केना कऽ के बियाह में एली हम। सास हमर कहे नहीं आवे। आ, नहि कर मुँह नहि बा, बुझले? आ गे, तोरा जे झाड़ा लागल रहौ तऽ तू किया नहि गेलही गाछी खेत पथारी? चल जेता रहे। आ तऽ ई तऽ जे हगली आन से एने गे माय, गे माय। हैं, हम हगलियै? हम तऽ उठलो नहि छियै राति के। केना कहै छी गे माय तू तऽ रे मर्दबा, कोइ नहि चल। भेटै, हम ही भेटै चल छियै। पेगुक सहिता, चल निकल। हो जा। गोर लगै छी दीदी, हम नहीं हगलिया, लेकिन ई हगनाइ के बेइज्जती हम सहि नहीं सकै छी। चल चल चल। सही में हगि देलक, पूरा मुँह हकै है। गे सही के नानी, तऽ के हगलकै? ओ दोनो प्राणी नहि हगलकै, तू नहि हगलही तऽ के हगलकै? तुहे ने हगले। देख ले छोड़ी, देख ले तू। तऽ दुआरि पर तुहे सुतै छी तऽ तुहे ने हगले हेबे। ओहो, ये हम दुआर पर सुतै छियै दुआरे जे घर में सर कुटुम छै, कनिया मनिया छै, सबके सब चराइत बिराइत पर्दा पोस करे ला जेतै तऽ हमरा उठै। देख माय, ताहि दुआरे तू हमर नाम फसबै छिचियाई। तऽ हमर नाम नहि लगा, हम तऽ नहि हगले छियौ, बुझली ना? तऽ नहि हगली तऽ के हगलक हमरा चूल्ही पर? हमरा हमरा जे हगनी लगे है ना तऽ चल जाइ छी हम फुलवारी दिस ना। हम ओहन हमर चालि नहि है, सब दिन से हम तोरे नहि भेटै हगली? छियौ। नहि। हमर क्रिया खोता। तोहर क्रिया कहै छियौ, तोहर शपथ कहै छियौ, हम नहि हगले छियै। जो जो, नहि तू हगली तऽ हमर भौजाइ नहि हगलकै, हमर भाय नहि हगलकै, हमर बेटी नहि हगलकै, तऽ आखिर हगलकै की? ओ हमरा बुझाइए है न है, ई लबकी कनियाके किरदार छी। ओकरा रातिमे डर लागल हेतै, हमरा बुढ़बा लग सुतल देखने हेतै, लाजे उठेलकै नहि, ओहे छिछियाहीके बेटी हगलक हन। आइ तऽ ओकरा ई भोटी हम चकेबै ने जो सात जन्म याद रखतै। केने गे, केने गे, आइ निकल, आ निकल, आइ गे। तोरा जे हक बा ओकरा की कहै छी गे अच्छा क्यों एकरा नहि कहबै तऽ केकरा कहबै जाने हट के रहने के पपिया जाने हट के रहना हां तोरा जे हकबास लगल तऽ हम बहरा में सुतल रही तू हमरा इशारा से उठैते रहे ने नहीं तऽ लग लग में न नहीं सुतल रहो ओकरा कहती रहे ने जे हमरा लऽ चलू बाथरूम हां हमरा हमरा कुछो नहीं पता है ओह ए मतारमा हमरा सिखबै के कोशिश नहीं करू हां हम नहीं केने छौ सब तो ए ओना मलहम लगेला से ई नहीं बोलतौ ई ओना बोलतौ ई नहीं हगला हमरा घर हगला ई नहीं हगला त हगला ई नहीं हगला त के हगला हां बाप रे बाप आबि त यार हमरा चुल्ही करौ ना मगै छै कि केकरा चुल्ही करौ हम हक देलियौ ई छिचिया है के जानवर हमरा चुल्ही में हक देलक बाप रे बाप देखी ए कथी के हल्ला होइया अंगना में क्रिया खा उहो ने करलखुन आय गे छौरी हमरा पट्टी नहीं पढ़ा हमरा लगै है कि कोनो गाम के लोग और आबि के हाक देलखुन हां त की लव धप करिया थोड़ी ना हो गेल एकरे कर्मात छै या मौगी हगला खा ए कथी के हल्ला करै छ हल्ला करै छियै आय। चुल्ही में हक देलक हन ई मौगिया हमर चश्मा कहाँ गेलै बाबा? एकरे काम छै एकरे काम छै निकल हमरा घर से आ भतिया दरबार के छोड़बै ना आ चल एक मान नहीं कह देलियै छोड़बा ले गाम के लोग मारि लाग देतौ हट पूछ के फेर गाम के लोग गाम के लोग जे ई जे देखतै त की कहतै हां की कहतै? घर हगनी पुतौ लड़का हां टॉयलेट बना ली थी ना ओहो ये हम टॉयलेट नहीं बने हम सब नहीं रही हमर साउस लऽ जाइ छलै हमरा गाछी बिरछी में क हां आइ तक हम कतौ हेक देलियै हम नहीं फिरने छियै नहीं तो फिर रहे त के हां फिर देलियै हमर बेटी फिर ए देलक कथी के हल्ला छै आय? कथी के हल्ला छै कथी के हल्ला हे देखियौ देखै छियै चूल्ही के दशा हां जा ई हाय का घिना देलक खाना से रे रतावनी वाला देखी न लोग में ओकरा देखै छियै चूल्ही पर हेक देलकै हन बाप रे बा हे कनिया ई सब कर्म करै छ आय कहता नव नव कनिया छै या संस्कार त हमरा उठा दैत ओ यानी हम साउस छियै से हमरा नहि उठैते रह आ तोरा इशारा कर तोरा जे ससुर जी चलू हम जाइ छी झाड़ा फिरै लए है त ससुरे न हेबै त उठाइए दैते त की हेतै घर से निकाल कर अबै 1 2 3 का किया के घर हगनी के हम नहीं रखबै हमरा ओकरा भौजी में ना पूरा विश्वास है भौजी नहीं होगले है छड़िया लबर लबर चुपचाप नहीं कर आ जो एतऽ से निकल एक कर तुम जे हसर करबै से निकल निकल हमरा घर है से। है, निकल। कथी ला मारै छ हट, हट, देख है नव पुतोह छै कथी ला है कथी ला ना पता छै ई हमरा घर चूल्ही में हगलक काल तोरा मुंह में हग देतौ वहां पता परसों बिछौना पर हग देतौ हां ओकरे हमरा खम हगनी के मारि देबही मरि जेतै सब थाना पुलिस छै तो पकड़ि कऽ लऽ जेतौ कोई बात नहीं छुटकारो त पाबि जेबै हगनी कनिया से हम हमरा नहीं चाहिए और पुतौ देखबा सुनबा घर के पर्दा तीमन नहीं लगता में सारधा आ देखलो पुतौ त करे जे हमर हेते गो भऽ गेल बाप रे बाप चांदक पड़ी गेल हमरा घर में भोर टोला में ने कोनो मग गे माँ हमरा पूरा पूरा विश्वास है भौजी नहीं चाय होगले चलावा ई रहत हमरा चुली कोला में हग दे हां अभी से लगल है अच्छा रे बीच में बाज ने ओ घर से निकलते त निकल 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 घर से हम फिरने छियै तू ना फिरने छी हमर क्रिया खोता हिनकर कसम खाइ छी हम नहीं फिरने छियै बाप रे बाप रे बाप रे बाप हम नहीं जानलो कि धोची आबि त आयत त हमरा टाटी ऊपर का चढ़ा देत गे गे छिचियाही के हम बेटी अपन रानी माय के बाप बेटी, के कसम खा माय बाप के तोहर आदत छौ लैहरे से जे हर गलती क क आ तू क्रिया खा के जान बचा ले छी तोरा आइ घर पे हम नहीं रह देबौ हमर क्रिया तू खा गेले निकल निकल घर से है अमहर है छोड़ा है। है हट मार बुढ़ी अमहर अलग है गई कथी ला ओकरा मारै छै मारबै नहीं कथी ला मारबी आइ घर में हमरा हगलक हन काल्हि घर बिछौना पर मुति देत परसू बहु पता तोरो पटे के मुँह में हग मुति देतौ हमर इज्जत रहत के सुना हमरे बड़ी जोर लागल छल हाँ चश्मा हमरा नहि भेटल बुझली ना रतौनीके बीमारी अइ चश्मा से तऽ नहि रहैए तऽ किछु नहि देखै छी हम तऽ बुझलियै जे पाछाँ जा रहल छी ओहिठाम जाकऽ हटि हम किया ने गेलियै एहिठाम चूल्हा छै की भेलो की माय गुदुर फुसुर करै छी सारा धुआ रे बात के नहीं वन करा बेट के मुँह दे मार मारलिए आ तोरा चक्कर में टाटी बा आई ओकरा हम घरों से निकाल देतिए रे नहीं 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 सारा धुआ पुतौ के सजा में तखन नहीं मरबो तोरो हम न अब दलानी पर त ठीक करबो जो भाग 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 त सारा धुआ भाग की भेलो गे माय आ की भेलो की कहलको बाबू के हगलक हन नहीं गई कोई नहीं हगला कही बाबू हगलक की बाबू कहलकै कि बेसन गिर गेलै हमरे बुते हम त कही झाड़ा गु जगह गन है है ओइ कनिया लग लबर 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 नहीं कर ये बापे के पेट खराब रहता हेक देल के चश्मा गिर गेलै नहीं सूझलै त चुप लड़की कनिया सुनतो तो कतो एकरा से आदत छै घर में हगे के अब त की कहिए हम भौजी के चुप ना कुछो नहीं कहिए हम जे कहै छियै से सुन छै कनिया माफ कर दू हमरा, हमरा से भूल भऽ गेलै, हम नहि चिन्हलियै जे बेसन छियै, हम तऽ कहीं कोइ हगि देलकै। जाउ घर जाउ, बाबूके मारलहुँ, घर जाउ। चल तऽ देखियौ एकरे लोक कहै छै जे पहिले नीक जकाँ कोनो बात बुझि ली समझि ली, तकर बाद ककरो पर हाथ उठबी या ककरो पर कलङ्क लगबी। देखियौ हगलकै हमर से आ मारै छलियै पुतोहके।